कहिया एता। काकी गे, कथी लए कानै छी? आ पाबनि जब सोचला से हेतै किछो? कान्ना से, छाती पिटला से काम हेतै? बच्चा कहै छै कि दादी के पापा कहिया विदेश से एगो चॉकलेट ला के बाबू सब बैठू। अब काज धंधा किछो किछो कर न, भगवान से रक्षा करना, हमरा तोरा बुझे हेतै? बाबू, कोनो सोच पैरवी लगा के हमरा दुनू टा के जान बचा के जे पापा कहिया एतै विदेश से चॉकलेट ला के बाबू। चलि एतै बेटा एगो, पापा चलि एतै, नहि हेतै फांसी को, चलि एतै। राम लक्ष्मण में उमेश के भगवान कोनो हालत से सबके बाप के जान बच के उमेश के चलि आबे। बाबू सबके बड़ी टा समस्या भए गेल। बचि जेतै, बचि जेतै, नहि हेतै किछो। एते नेपाल के कोई हमरा जन्म लेलका, हमर कबार की लेकर है उमेश के बाजी, दुनू बच्चा सब हमर। बेटी को लियो लियो। बाबू, अपन काम धंधा कर। बाबू, बच्चा सबके मन छोट हेतै। बच्चा सबके देखै छौ ने, नेवाल कुछो नहीं सहै छौ बाबू, दुनिया में कुछ न जानवर भेल चलि जाइ छौ, आब हम नहीं जीबै। नहि हेतै किछो, छुटि कऽ चलि एतै। ए बाबू, सबके बहुत दुख हेतै, बहुत समस्या। कोना उमेश के फांसी से बचा दे बाबू, उमेश के कोनो हालत से बाबू विदेश में फांसी से बचा दे। नहि हेतै, नहि हेतै किछो। ले, काम धंधा कर, काम न सब नहि। हमहूँ बूढ़ भेलियै, मरि जेबै। राम लक्ष्मण के कते डाके दुख हेतै बाबू साहब, मरि जेतै बौआ के, दुनिया संसार में कोई नहीं ताकतै गो बाबू। नहि कानू भौजी, हे नहि कानू, कानला से नहि हेतै, नहि कानू। बाबू सब कुछ नहीं बुझे जो टुक टुक में जाती ताके जो कोई अगर कोई बाबू सहायता करते यार। हमर बेटा के आब के देखते? माँ के चुप कर। बाबू, कोनो सहारा हमरा भेटना चाहिए, उमेश के पास ही नहीं होना चाहिए बाबू। आब हमर दूल्हा के फांसी हेतै। कान हे काकी, तू काने छी, सब लोग काने छै, चुप, नहि कान, चुप चुप, घुरि के चलि एतै, कुछो नहि देखे। बेटा के आशीर्वाद है, कुसा कले अपने लगे घुरि के एतै। भगवान। नहीं हेतै बेटा। कोना उमेश के फांसी से बचा दे भगवान। आब हमर नहि दूल्हा देखै के छियै, चुप। फांसी लागि जेतै। उमेश के दुनू धिया नहि, पुता चुप। परिवार मरि जेतै संसार में। नहि, कोई नहि, नहीं नहि। भैया, हमर दूल्हा के फांसी लागि जेतै, आब केना हमरा नहि हेतै किछो। दुइटा धिया पुता के नाम देखबै? केना के सुंदर पुतोह हमर रहतै, दूटा बच्चा बाबू। नहि कान, किछो नहि हेतै। कोनो हालत से बाबू फांसी उमेश के बचा दे। दुनिया संसार में गलती सब कहै छै, आ उमेश के गलती भए गेलै, फांसी आ बच्चा सब बौआइ। नहि हेतै, ले चुप। दुनिया में गलती सब कहै छै। नहि हेतै ये किछो। नहीं होना चाहिए। नमस्कार दर्शकवृंद, जनकपुर रहनिहार उमेश यादव जी के माता पिता और ओकर धर्मपत्नी के सादर प्रणाम करै छी। अपने सब दुख तकलीफ मनमे नहि करू, अपने सब नया वर्ष बढ़िआँसँ मनाउ। अपने सबके आशीर्वाद, अपने सबके स्नेह मायासँ उ घुरि कऽ जरूर एथिन। नेपाल सरकार, पत्रकार समाज ओकर लेल पहल कए रहल छै, तैँ सम्पूर्ण मैथिल प्रेमी, सम्पूर्ण नेपाली लोग अपन अपन ठाममे, देश विदेशमे जतऽ रहै छी, सब अपना अपना तरीकासँ ओकरा हेल्प करियौ, ओकरा सहयोग करियौ। ताकि सऊदी अरबसँ ओ मुक्त भए कऽ अपन नेपाल आबय, अपना धियापुता बाल बच्चा माय बाप सङ्गे सुमधुर जीवन बिताबऽ। एहिमे अपने सब बेसीसँ बेसी सहयोग करी से हमर आग्रह अछि, निवेदन अछि, अनुरोध अछि। एतेक कहैत